हेलो, हम अहाँ लए लागी फोन केली। हम अपना घरमे सबसँ सलाह विचार लऽ लेलियै, एहि रिश्ताके लागी फिक्स भऽ गेलै ओ सब। आ कहलियै जे लेनी देनी वाला काम यऽ ने से भेटू आ कऽ लै छी ओ काम। हँ, देखियौ, हमसभ एहन आदमी नहि छियै जे एक बेर जमान दऽ दै छी ने, ओ पूरा करै छी, बुझलियै? कहली ग, कोइ जे अहाँके फोन करत अहाँके भड़काइत, तऽ अहाँ ओकर बात नहि सुनब। देखियौ, तऽ हम दोसरके बात केला सुनबै? अहाँके हमरा बीच जे बात है से क्लियर है ने। आ एक बेर हम जकरा जमान दऽ दै छी ने, दोहरा के फिरता नहि लै छी, बुझलियै ने? अहाँ ओहिके लागि दुख करब। अच्छा, ठीके है, नहि कोनो बात। आ कहली, हमर मालिक साहब अहाँके नंबर लेलक, कहूँ जे अहाँके फोन करत लड़का दिए जे किछो कहत तऽ अहाँ कहब लड़का बड़ बढ़िआँ छै, बड़ सुन्दर छै, बुझलियै? हेतै, ओहिके लागि अहाँ टेंशन नहि करू। फोन जे करतै ने तऽ हम अपना हिसाबसँ बात कऽ लेबै। आ हेतै लिए तऽ। आ कहली ग, जे पैसावला बात है ने अपना आरके भेल, ओहिके लागि अहाँ एको रत्ती टेंशन नहि करब, बुझलियै? हम बहुते जल्दी अहाँके पैसा दऽ देब। अच्छा, ठीक है, नहि कोनो बात। अहाँके फोन कऽ कऽ हम बुलायब ने भेट, ओहि जगह अहाँ आबि होत लिअ होत। बाप रे बाप, एना के बात ओना, ओना के बात एना कऽ कऽ के हमरा दिमाग दुखा गेलै, माथा दुखाइए। अच्छा केलिए जे लड़काके बारेमे फ्रूटीके नहि कहलिए, नहि तऽ फ्रूटीके जे कहितियै तऽ बाप रे, ओ मानबे ने करितै रिश्ताके। कोनाहितो कऽ हम कहै छी, केहनतो भऽ जाउ ओकर शादी तऽ काले हटि जेतै घरसँ। रे, कैला तू हमरा साइडमे बोला के लेलही? बोल ने, कथी भेलौ? तोरा एहि लेल साइडमे बोला के लेलियो हँ। तोरा पहिलहु एक बेर कहलही ही रहियो है कि ना कि फ्रूटी से हम प्रेम करी छी, लेकिन कोई उपाय न हमरा लागे वाला भेल। ओकरा भाभी के कहलिए, यहाँ तक कोठियो से न भेलै। कहला कि फ्रूटिए हमरा न पसंद करी छी, बुझला? तोरा भाभी के जे तू कहलिए तऽ की जवाब देलकौ? ओकर घर के गार्जियन तऽ ओकर भाभिए है। भाभी रही कहले हमरा कि हम बताएब अहाँके, लेकिन अभी तक कहाँ हमरा कथू कहलक, न भेंट मुलाकात, न कोई समाद, कथू न। एगो बात सबसे पहिले हमरा बम बम तू ई कह तऽ, सब लग तू जाइ छी आबै छी केओ बियाह करा दे, बियाह करा दे, हमसब बीचमे पैरो के जे तोरा शादी करा देबो तऽ काल्हिके दिनमे कोनो के एहन बात नहि ने होतै। तू हमरा शादी करा दे, ओकरा जीवन में कहियो तकलीफ न होतै। एगो बात तू कह तऽ, ईमानदारी से तू ओकरा दिल से प्यार करै छी? हाँ हो, तू हमर बात समझा ना। ठीक है बम बम, तू ओते भऽ के जे कहै छी ने तऽ ओकरा घरके गार्जियन से हम बात करबो, लेकिन देखिए आब केना होई। एगो बात तू ही कहा तो, जब हमरा पास पैसा कौड़ी धन संपत्ति सब है, पढ़ल लिखल छियै, तब एकर भाभी कैला हमरा जोरे शादी करे से हिचकिचाइ छै? वएह तऽ नहि थाह लागि रहल है कि एकरा मनमे चलै कथी। हमरा बुझाइ छौ कथी बम बम, ओ बड़का षड्यंत्र कऽ रहल है एकर भाभी के। से तऽ न बुझाइ छै देखेमे ओहन। हम कहली कहीं न पसन्द पड़ल होबे तैला न होतै कहले। हो, तू ओकरा चिन्है नहि छह अभी, हम सब चिन्है छी ने। हमर दर्द याद एकरा बारेमे सब कुछ हम बुझै छी, बुझलह? ठीके है, नहि कोनो बात। तू जे कहै छह ने तऽ हम बात कऽ के तोरा कहब। मेहरबानी, मेहरबानी, तोरा एक बेर बात कऽ के कहिया। होते होते तोरा कहल। चल, अभी चल। जा न, कनी देर बैठे छी। ओहनो गाँव घर में कथू है न, कनी हवो तऽ खाए। होते होते। पोठिया, फ्रूटी, अहाँ सब बाहर आउ तऽ। गै, तू सब नहि सुनै छी कि सुनि कऽ अंठा दै छै? एक बात तोरा सबके नहि सुनाइ दे। हँ। कथी नहि भेल जाइ छै? छला बात। अतऽ बैस, तू बैस। कथी भेल भौजी? कैला बोलेली हमरा सबके? तोरा सबके हम कैले बोलेबो? हमर मुंह निहारल बोलेलियो ग। तोरा सबसे जरूरी बात करे के है। दीदी के भौजी बुझाय आइ सुधरि गेल। हमरो बुझाइ। कोन एहन जरूरी बात करऽ के हबो भौजी? जरूरी बात ई छलै जे आब फ्रूटी जर जुआन भऽ गेलै, धिया पुता नहि रहि गेलै, ओकरा विवाह शादीके लागि किछो सोचऽ पड़लै। भौजी, एहिमे हम कथी सोचबै? कथी हम कमाइ खताइ छियै? जे करबै से तऽ अहाँ करबै ने। हम अहाँ से ढौआ नहि मांगै छी। हम कहली, फ्रूटी के लागि लड़का हम खोजि लेलियै। लड़का खोजि लेलियै? हाँ। भौजी, कतऽ के लड़का है? के नहि ओ? ओ बात सब छोड़ू ने, हम लड़का से बात विचार सब कऽ लेलियै। लड़का देखे सुने में बड़ सुंदर है। भौजी ये, लड़का बड़ बढ़िया है तऽ चलू ने, एक बाजी हमरो देखा दू ने, हमहूँ देख लेबै तऽ कनिका नीक रहतै ने। आइए, अहाँ धिया पुता भऽ कऽ कथी देखऽ जेबै लड़का के? हम देखलियै तऽ भऽ गेलै ने। कथी अहाँके हमरा पर भरोसा नहि यऽ? देखियौ भौजी, भरोसा के बात नहि, एक बाजी हमहूँ देख लेबै तऽ ठीक रहतै ने। रे कैला जिद करै छी भौजी देखने हेतै तऽ नीके हेतै ने गे उ हम नहि कहली यऽ हमहूँ देख लेबै तऽ बढ़िआँ रहतै से हम कहै छी सब चीजमे अपने जिद धऽ लै जरूरी नहि है अहाँ सबके देखे के बुझलिए आ एगो बात अहाँके कहि दै छी फ्रूटी के जे बियाह होते ना तो घर से बियाह नहीं होते मंदिर से होते आ ई बात का भनक ककरो कानो कानो नहीं जाए के चाहिए आइए भौजी एगो बात कहू तऽ हमर दीदी देखऽ सुनऽमे कते बढ़िआँ है कते नीक है आइ दूरा पर से बियाह नहि कऽ के हम मंदिर पर से केला करबै छियै ये बौआ अहाँ हमर बाते ने बुझै छियै हम कहै छी लड़का वाला धनिक मनिक छै देखैमे सुन्दर छै आ ई बात जे लोकके खबर भऽ जेतै तऽ आइ काल्हि के ककर भलाई सोचै छै आँय कहूँ जे रिश्ता बिगाड़ि दै तऽ ई रिश्ता तोड़ि दै तऽ रे तू कैला एते जिद करै छी रे जे भौजी सोचने हेतै से नीके सोचने हेतै ने गे तू चुप न लड़का के बारे में डिटेल नहीं पूछबी तऽ केना होते सब कुछ पूछऽ पड़ती ने ओ हमरा लागी अपने बहुते सोचे है तू अते नहीं बज ले ले तू सब घर जो जो इहे बात तोरा सबके कहै के छलै जानकारी करबाबै के छलै आ दिन ठेकतै ने तऽ फेर हम अहाँ सबके कहि देब होते भौजी आ ई बात ककरो कानो कान खबर नहीं होबा के चाही नहीं नहीं। तऽ रिश्ता भाड़ि देतै नहीं होते चल दीदी जाओ बुआ जाओ टेंशन नहीं करब अहाँ सबके बारे में थोड़ी ना बुरा सोचब जो न धोछिया ई बेटी तोरा बारे में कते भलाई सोचै छौ से बात तऽ भगवाने जाने है खाली बियाह कऽ के एहि घर से निकलि कऽ तू जो तब तोहर दशा होनाइ शुरू भऽ जेतौ दीदी आइ कतऽ चलि गेलैया कतहु जाइ छलै तऽ हमरा कहि के जाइ छलैया आइ घरहु नहि उ अचानक उ कतऽ चलि गेलैया रुक कनिका देखै छियै नी देखी ई तऽ अइया आके है बैठल दीदी गे कथी भेलो भौजी कुछो कहलकू से आके बैठल छी तू नहीं कहाँ कुछो कहलकै ग हमरा नहीं कुछो भौजी कहलकू तो तोहर मन कैला उदास हो आ तू टेंशन में ये कैला छी बैठल रे पोठिया कनी कनी टेंशन हमरा वएह बात के भऽ रहल हो भौजी जे शादी दिया कहै हो हाँ। ने लड़का के देखने छियै ने पहचानने छियै केहन हो या नहीं है वएह के लऽ कऽ हमरा एते टेंशन भए भौजी के हम कहलिए कि हमहूँ लड़का देखबै तो तू उल्टे ओहि दिन हमरे डाँटि देलिए तऽ आब हम कथी करियौ रे पोठिया एहि दुआरे कहलियौ भौजी कथी कहतै नाइन टाके जौन हमरा जने मुँह लगबै है बुझलियै ताहि दुआरे तोरा कहलियौ नहि बज कुछो आ कहलियौ दीदी के एगो बात कहियौ कह न भौजी से तोरा एक रति कतू देखऽ नहीं चाहो आ वो अचानक कथी कहलकै ती शादी करऽ के लागी हमरा तो कतू नहीं कतू दाउत मारी गे दीदी अरे भाई हमरो तऽ इएह बातके टेंशन भऽ रहल हो गे दीदी तू भौजी के साफ साफ कहि दही न कि हम शादी नहीं करबो लड़का के देखबो तबे शादी करबै रे केना कऽ कहिए हम ओ बात भौजी तऽ ओकरा जने बात जवानके बात करि लेने है तऽ हम केना कऽ कहि सकै छी तू कह तऽ तऽ कऽ लेनी तऽ की भऽ गेलै कथी कहै छै भाई हम बड़का संकटमे फँसि गेल छियौ हम भौजीके केना कऽ कहिए ई बात एगो बात कहियो दीदी अते टेंशन लै से बढ़िया तू बम बम से शादी कर ले ना तोरा तऽ खाली बम बमे सुझाइ हो बम बमे बम बम कर दोसर कोनो रास्ता नहि भेटै हो कहै लए गे दीदी हमर बात सुन ना ई तो हमर बात नहीं बुझी आ सीधे अपन फैसला लिए के स्टार्ट कर दे भौजी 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 ये घरे नहीं छियै निकलू ने बाहर कनिया के छियै हम छी नरजीत हाँ आउ ने भौजी बैठू ने कनि बैठ के बात करू। एहन कोन बात है से बैठबै तब ने कहब हाँ बैठू कहू ने तऽ बौआ कोन बात है लिगो फ्रूटी सब पोठिया सब कतऽ गेल है ई पता कतऽ गेलै नहि मालूम है होते कतऽ घूमऽ फिरऽ गेल होते कहलिए भौजी हम जे एगो लड़का दिया कहने रही फ्रूटी दिया तो ओकरा से तऽ रिश्ता अहाँ नहिए केलिए बुझलिए एगो और लड़का है बड़ी सुंदर बड़ी शान बुझलिए उ लड़का फ्रूटी से प्यारो करे धन संपत्ति वाला सब कुछ है कथी प्यार करे फ्रूटी से हाँ तक हमरा फ्रूटी नहि कहलक जे हम कोनो लड़का जोरे प्यार करै छी से बात अहाँके के कहलक से उ लड़का हमरा अपने से कहलक अहाँ से एक बेर बात करऽ के लागी ताहि दुआरे हम एली गऽ नहि अहीं कहू तऽ ओहि लड़काके कहला से भऽ जेतै? ओ लड़का कहतै हम फ्रूटी से प्यार करै छी आ ओकरा जोरे हमरा बियाह करा दिअ, तऽ हम करा देबै? कथी सही है कथी गलत छै से हम नहि बुझै छी। ओकरा लागी कतऽ नीक होतै नहि होतै से डिसाइड हम करबै, आओर कोइ नहि करतै। भौजी जब एक दोसर के पसंद करे, धन संपत्ति है, लड़का अच्छा है, तो करा देबे, त अहाँके एहिमे कथी के एतराज हव? हम तऽ अहाँ से परेशान होइ छियै। कहि- हमर ननैद है, हमर जिम्मेवारी है, ओकरा हम कथी करब नहि करब से फिकर हमरा होबक चाही। अहाँ के नून तेल लगबै छी से कहू तऽ अहाँके कथी कथी 400 400 इएह बात के दर्द याद है, इएह चाहे छी कि कोनो बढ़िया घर में जाए, एकरो घर बसि जाए, और कथी के हमरा लोभ है? तऽ ओहने अहाँ दर्द दियाल छियै तऽ 4 दिन अपना घरे लए जाउ ने, कमा के खिपियौ तऽ तब बुझब अहाँ दर्द दियाल छियै। दुखमे रहै छै तऽ आबै छै अहाँ सब देखो झाँकियो दै लए। से बात एहन जे बोलै छियै तऽ फ्रूटी के बाप माता हमरे दऽ देने धन संपत्ति से हम जाके लऽ के खिएबै। हाँ तऽ से बात अहाँ बुझै छियै, धन संपत्ति हमरा नहि देने यऽ तऽ अहाँ नूनो तेल नहि लगबू ने, बीचमे कैले पड़ै छियै? हम बुझै छी भौजी, बुझलियै, अहाँ राजनीति करऽ अहाँ चाहै छी। बेसी चुप रहू, बेसी हमरा दिमाग नहि खराब करू, बुझलियै? हमही दिमाग खराब करै छी अहाँके? राजनीति हम करै छियै। हम बुझै छी अहाँ पैसा बचाबऽ दुआरे कोनो गरीबके घरमे साँठि देबै आ पूरा ढोआ बचा लेबै, लोभी आदमी नहीं तऽ। नहीं नहीं, हम कैले गरीब घर में साठबै ओकरा? अहें के ओते दया माया लगैया, दरेग होइया तऽ अहें लऽ कऽ जाउ ने हमरा ननैद के, बियाह करा देब लड़का खोजि के, हम रोकने छी अहाँके। अहाँ जे हमरा प्रवचन देबै, अहाँ जे बुद्धि बाँटबै, अहाँके बुद्धि से हम चलि जेबै? अहाँ जे कहबै से हम करि लेबै, मानि लेबै? अहाँ ककर बात आइ तक नहि मानली टोला वाला के, से हमर बात अहाँ मानि लेबै? कैले अहाँके बात हम मानब से? एक नंबर। अहाँ हमर घर के गार्जियन छियै, आँय? अहाँ जे जे कहबै से से हम करबै। कथी भेलै भौजी, केला हल्ला करै छी अहाँ सब? ओते हमरा कथी जे भऽ रहल है ना, सबटा तोरा कारण से भऽ रहल है। तू हमरा ई बता त तू कोन लड़का से प्यार करै छी, कोन लड़का से तू फसल छै गई? भौजी हम कहाँ कोनो लड़का से फसल छियै, के कहलक? अहाँके के कहलक? ओ कहाँ स्वीकार है जे हम कोनो लड़का से प्रेम करै छी आ प्यार करै छी से? है तऽ हमरा कहलकै तब ने हम कहै तखनी कहाँ स्वीकार है जे हम कहली ग से? एगो तू झूठ नहीं बोल भौजी ला, बुझलिए? बम बम तोरा से प्यार करे कि नहीं करे? हम ओ करे है भैया, लेकिन हम नहीं करे छियै। देखलिए अहाँ कि नहीं आ सुनलिए कि नहीं? छौड़ा प्यार करै छै, हमर ननद छौड़ा से प्यार नहीं करै छै। अहाँ बेसी पुलिस नहीं मारू। ये भौजी एते मुँह अहाँ केला ते चियारे छी? ओ लड़का नीक है, भऽ जेतै तऽ ठीक रहतै, ताहि दुआरे अहाँके सलाह हम लेबऽ एली, नहि कहै लए एली के नहि? आँय, यहाँ से हम झगड़े लए एली छी, हमरा बजै छी अहाँ। बस करू, अहाँ जे कहली ने से हम सुनि लेलिए। आब एहिसँ अगर एक शब्द हम अहाँके सुनऽ नहीं चाहै छी, चुपचाप निकलू तऽ हमरा अंगना से, जाउ तऽ। देखिए हम जाइ छी, लेकिन एकरा कुछो नहि कहियौ, एहिमे एकर कोनो गलती नहि। आ ओकरा हम कहबै नहि कहबै से ठिका लेने छी अहाँ? आँय, जाउ ने, अहाँ अपन काम से मतलब राखू ने, दोसर के घर में कथी लए दखल अंदाजी करै छियै? बसल सब घर के कथी लए आगि लगबै छियै अहाँ, बिगाड़ै छियै? आगे, सबटा तोरे चलते भऽ रहल है ने? आँय, तू की करऽ चाहै छ? एहि टोला में हमर नाम बेइज्जत भऽ जाय? आँय, मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा से माटि में मिल जाय से चाहै छ? नहीं भौजी, हम कहाँ कुछो करै छियै तबो अहाँ मारै छियै। नहीं करै छ तऽ ओहिने तऽ हुए ले कहै ला। आँय, हमरा नहीं था उ कैला कोया क। एहिके मतलब घर में कोनो मर्द पुरुष नहीं है, गार्जियन नहीं है, तऽ तू अपन मन मर्जी करबे? आँय, देखियौ तऽ भौजी, से बात रहते तऽ अहाँ शादी करे ला कहलियै तऽ हम मना कर देतियै ने, हाँ कहितियै। से बात तू याद रखने रह, हम ककरो बात जमान दऽ देने छियै आ बात जमान से मुकरे वाला आदमी नहीं छियै। आ एना ओना जे केलही ना तऽ सीधा मारि देबो तोरा हम आ घरे में दफना देबो, कोई बुझबो नहीं करतो, कानो कान ककरो खबरो तक नहीं पहुँचतो। भौजी हम एहन कोनो काम नहीं करबै जैसे अहाँके इज्जत प्रतिष्ठा पर पड़े। आगे एगो बात कहता, काम धंधा छोड़ के तू गेल छली कतऽ? भौजी खेत देखे ला। जो घर जो। हमरा तऽ समझ में नहीं आवे है ई सब करो कथी चाहे है। हमरा घर में आबि के दखल अंदाजी सब करे छे, परेशान कऽ के ई सब धऽ देने छै हमरा।